किया नहि एबै? ए एबै की, हमर संगीके बियाह नहि एबो तोरा बियाहमे? आबै छी तऽ पूछै छी। हँ हँ, हैया आबि गेलखिन। ठीक छै, तोरा बादमे फोन करबौ। आइ ठीक बाबू ने? कहाँ छथिन? बाबू हमरे दलाने दिसन हेतै ने। महीष जे छै कुकरे जे छै तऽ पानि वानि नहि दऽ सकै अरे दऽ देथिन, अहीं दऽ अहाँके देथिन। आवाज नहि जाइए? अहीं दऽ देतियै पहिने, हम जेबै पानि दैके लेल। फालतू वाला ड्रामा करैत रहै आ छी। कहलहुँ की यौ, बड़ खुशीके बात छियै। कथी खुशी भेलै? हमर संगीके बियाह छियै, एक बैगे ठीक भऽ गेलै। एखन संगीके बियाह परसुए खुना बियाह छियै। की बात तऽ रहऽ दियौ, तऽ हमरा ओहिसँ की मतलब? अरे हमरा जाइके छै ने, कहलकै हँ आबैके लेल। ओ हमरो बियाहमे से ओ की कहै छै से ओकर बहिन सब सबके आबत जात छै हमरा घरसँ। मतलब अहाँके सहेलीके बियाह ये, अहाँके बहिनके बियाह नहि ये जे एते कूदै जे छी, बुझलियै ने? हे कूदै नहि छियै, ठीक छै ने सब। अहाँ जहन चलि ओ जेबै। सहेली नहि छियै, बहिने जकाँ ओहो छियै। ओ सहेली नहि छै, ओ बहिने छै। तऽ आधा जायदाद ओकरा दऽ देबै आओर आधा अपने राखि लेबै। फालतू वाला ड्रामा नहि कयल। फालतू वला ड्रामा नहि कऽ रहल छी, ठीक छै ने? अहाँके जे दोस्त सहेली नहि कहैया छै, बहिने छै। हँ, तऽ अहाँके जे दोस्त कहैया हम तहाँ जाइ नहि छियै? ये, हम लड़का छियै, अहाँ पुरुष लड़का पात्र छियै छियै, की पुरुष बुझलियै पात्र ने? छियै तऽ की हमहूँ लड़की छियै? हम की मतलब लड़को के सहेली दोस्त रहै छै, लड़कियों के सहेली रहै छै। हँ, ठीक छै ने? देखू। आ हमर बेस्ट फ्रेंड छै, आब हम जेबे अहाँ करब। बेस्ट फ्रेंड बड़ा इंग्लिश छाड़ा गेलहुँ। आब अहाँके बियाह दान भऽ गेल, बुझलियै? आब अहाँ नैहर के पक्ष बिसरि जाउ। नहि, आब अहाँ सासुर के हम पक्ष नहि लियौ। बिसरब। किया बिसरब नैहर के पक्ष? जतऽ हमर जन्म भेल ततऽ हम अपन जन्मभूमि के बिसरि जायब? ओ हँ, अते ख्याल ये हैं? अखन जे बुढ़वा जे छै डब्बा देलक तऽ माल जाल छै, गाय छै, तऽ बुढ़वा महींस के हम छै। की करै छियै? माल जाल के हम की नेने जेबै नैहर जेबै बनि कऽ? आ ये तऽ ओकरा हँ? देखभाल के माल जाल करतै? एतै रहतै। के करतै? अहाँ करबै, बुढ़वा करतै। हँ, हम करबै। आर अहाँ जे छै सहेली में जायब तऽ कहियो बहिन में जायब तऽ कहियो हँ, अथी तऽ में जायब, जायब ने, डांस जेबे करैत करब रहू। हम, ठीक छै ने? अथी नहि करू, ठीक छै? ओकरा हम कहलियै हँ जे हम एबे टा करबो। हँ, तऽ अखने कहलियै फोन आयल छलै, देखलियै ने? कोनो बात अपन नहि। बात करै फोन छै। कऽ कऽ फेरसँ कहि दियौ कि एना अहाँ ससुरके जे छै ने तबियत खराब छै, ठीक छै? आब अखन नहि आबि सकै नहि छी। हम जेबे करब, हम नहि कहबै से सब। थेथर भऽ जाइ छी अहाँ। थेथर नहि भऽ जाइ छी हम, ठीक छै ने? अहाँ BP थेथर वला हाई बात कऽ करै छी। देलक। बीपी हाई अहाँके नहि तक रहैया, केना हम छोड़ि देबै? ओ हम दुनू कहने रहियै जे हमरा से की कहै छै, ओ कहने रहै जे तू एबही ने बियाहमे, तऽ हम कहने रहियै जे हम आयब। ओकरा घरसँ ओतेक आबत जात छै, ठेहुन छाबा छै। ये आवाज जाइ छै तऽ एतऽ से भेज देबै किछु संदेश, बुझलियै ने? किछु पैसा दऽ देबै बस। संदेश लेल नहि ओ सब मरै छै, ठीक छै ने? ओ अपने मरै बहुत कथी नीक ले छै मनुष्य ने से छै। हमहूँ जानै छियै, हँ, बुझलियै? अहाँ तऽ जानिते छियै सबटा। नहि मरै छै। अहाँ तऽ सबटा जानै छियै जे कि हमर नैहरमे कोनो किछु हैत, बहिनके हैत तऽ सहेलीके हैत, तऽ अहाँके 80 मोन जे पानि पड़ि जाइए से। पड़त नहि हमरा, पड़त नहि। तऽ तहन तऽ कथी अहूँके नैहरमे खानदानमे हमरा सब देलकै? तऽ हमरो पड़त अहाँके ने। नैहर से कथी हँ? भेटलै से हमरा? तऽ हँ? किया देत? की देत? किया नहि आब देत? की देत? जे दैके छल से देलक। जेहन औकाति छल अहाँके तेहन बहुत देलक। ओ, ठीक छै ने? ये। एहिसँ ज्यादा औकाति नहि छल अहाँके। चुपचाप तांडव चुपचाप नहि करू, तांडव नहि बुझलहुँ? कऽ रहल चुपचाप छी। रहू। जेबे टा करब हम नैहर, ठीक छै? किछु भी भऽ जाए, 3 से 3 देखू मिनट भऽ जाए। देखू, पैर जे छै निकालू, पैर निकाल कर टांग देलहुँ केकर तऽ पैर हमरो अहाँ नाम काटि नहि विक्रम। देबै? ककर पैर अहाँ काटि देबै यौ? हँ? तोहर गे सएह मौगिया, तऽ तोहर। देखी ने कनि काटि करो मनसा, देखी तू कनि काटि कऽ तकर गई, तोरा हम बता नहीं दै हर छियौ। खातिर जे छै सहेली के खातिर तू तू तोरा का घर से हँ, तू बर्बाद करै छह करै हम तोरा छी। कियौ कहियौ? हँ। आइ साउस रहितो ने तऽ मुंह के सी दैतो। हँ, तऽ बुझले? साउस रहतै तोहर सब खुशामदो नहि हम करितियौ, साउसे के खुशामद करितियौ। ओ, ठीक छै ने? चल चुप रह। चुप खाना रह। कथी बनल खाना छै? नहि बनल छै, नहि बनेलियै खाना। जेना तोरा नहि हमर काम सोहाइ छौ तऽ नहि हमरो नहि सोहाइए। तोरा सबके हम आगू पाछू करैत रहियो आ तू सब अथी करैत रह। खाना केना नहि बनेलियै? नहि बनेलियै, नहि मोन भेल ताहि दुआरे। रोक करै छलियै। हँ, रोक करै छलियै तोरा, तोरा रोक करै छलियै तोरा। भरि दिन तोरा जे छै सहेली सबसँ बात हँ, करैत करब रहै ने। छी। होय तोरा बाप के दम छौ तऽ नैहर रोकि में किछु भऽ जाइ छै गे? तोरा नहि, तोरा बाप के की भऽ गेलो? रोकन की बात? देख, तोर माय चलि मुँह गेलो, लाल कऽ चलि देलहुँ जाइ। मुँह लाल देखिन कऽ मुँह लाल चल कऽ कऽ चल देखिन नहीं मुँह लाल कऽ चल कऽ जेबे कर। बोलिया बिस्तर ले आ, रहि जो नहीं घरे में। हँ, तऽ जेबे सहेली के करबो। बराती में दही हँ है तऽ दोस्त जेबो के बराती में जेबो दही है सब बहिन कोइ के जेबे जेबे नहि तोरा पूछ कऽ? हँ, तऽ बियाह किया केलक? बियाह किया तू केलक? तोहर बाप रहो की भेल, ठीक छै ने? हम नहि आयल रहियो, तोहर बाप देख, गेल रहो। धो देबो मुँह हमर बियाह। बेटाके बियाह नहि होतो के धोइ के देखू ने। ठीक छै, आबऽ दही बाप के, अपन करिहे ससुर से बात, बुझले? ससुर से की बात कर? तोरा कहि देलियो हँ, ठीक छै ने? बाबू अबै हमर छै ने? गार्जियन है तऽ केओ नहि यऽ। कथी के बाबू? तोहर तोहर गार्जियन नहि बाबू छौ? नहि, नहि छौ हमर गार्जियन? गार्जियन नहि तो घर से यऽ। निकल, की घर से किया निकल, घर से घर से निकलबो? नहि निकलबो, नहि निकलबो। गार्जियन नहि यऽ हिनका। गार्जियन बेसी ज्यादा गार्जियन बने के लेल एलै। तो देख। कहै छै चालि छुछुन्नर वाला किरदानी अथी वाला से वाला बात तोहर करै केहन छै। छौ गे? हँ, तोहर तऽ केहन मतलब तोरा छौ, से हैं? नीके यऽ, तोरा से 7 गुने नीक यऽ हमर ए, चालि। झाड़ुए से अखन जे छै ने धो देबौ झाड़ुए हम, से झाड़ि दै बुझले? छी टुनकी वाला तऽ टुनकी वाला जे केओ अपन नैहर के बात किछु करब सुनू ने, बस हमर भऽ नैहर गेल। जाके छै हमरा सहेली के। हँ, तऽ जायब ने। नहि देखियै तऽ माल जाल मरतै जेबे चाहे करब, खपतै, जायब ओइसे ने। हम बनेतै। हमर केओ गार्जियन नहि अरे यऽ। दुनिया बहस करै छी, 5 डोल पानि पी गेल भैंस। हँ, तऽ हुकरै छलै तऽ पीतै ने। एकटा जे छै देख, ई जे हमरा कपार में जे धऽ देलक हन। कथी कपार में धऽ देलक? ओ एकरा एकरा की भेलै? आब कहै छै नैहर जेबै, नैहर जेबै। ककरा की भेलै नैहर? पूछक ने कथी भेलै। ककरो की किछो भेलै? नहि भेलै हँ। तू हर इएह सब कनि जे मनाबै छथिन, ककरो किछु भइए जाय। ये एकाएक जब सुनबै तऽ इएह ने बात होतै। हँ? हरदम किया से इएह एकाएक मनबैत की रहै काम? छै। कतऽ ककरो नीक बात नहि सोचि सकै छथिन जे किछु काजो परोजन होइ छै नैहर मे, तैयो हम लोक जाइ। काज परोजन एक सप्ताह, 2 महीना, एक महीना पहिले लोक कहि दे। हँ। ई काज। ओ, किछो हमर नहि। सहेली के बियाह छै, एकदम से ठीक भऽ गेलै, ओकरे फोन आयल छलै आबै लेल। सहेली के? ई जे तऽ ई कोन नया बात भेलै सहेली के? तऽ एहिमे अहाँके कोन जरूरी है जाके? हँ? न, ई जे तऽ डीजे पर जे छै ने डांस करतै, डांस करतै ई आ मौका। तोहर वायरल खानदान हेतै, एहन वायरल छियै हेतै। डांस करब, ठीक छै ने? तोहर खानदान के लोक हमरा डांस सुनू, करब। सुनू कनिया। हँ। खानदान, हँ। सोचऽ पड़तौ तोरा। सोचऽ की पड़तौ? सोचऽ पड़तौ तोरा। सोचऽ की पड़तौ? हमरा खानदान में आइ तक ओहन नहि भेलै। हँ, तऽ जकरे खानदान मे होइ छै अहाँके- ने, सएह दोसर के लेल सोचै छै, ठीक छै ने? मुँह सम्हारू, मुँह मुँह सब सम्हारू। पहिले ई सब मुँह सम्हारि लो, ठीक छै ने? अहाँके बहिन तहिन के बियाह रहै, भाई के बाप। रहते एगो बात तो छजती दे। हँ, तऽ ओ जेबै, ओ संगी साथी हमरा छै ज्यादा। ये कनि सोच के देखियो, मान लिअ हमरे गांव में कोनो छोरा के दोसर के बियाह सोच के नहि तऽ हम देखै तऽ छियै, ओकरा छै ज्यादा ठेहुन छाबा छै हमरा घर मे लोक के, आ ओ हमर हँ, बेस्ट तऽ अहाँके फ्रेंड लोक छै, के है जेबे ने करब। घर भाई घरवैया के है ने। सएह तऽ हमहूँ कहि रहल छी। अहाँके माय छम छम करत, जे करत से करत। कहि देलियै ने, मुँह सम्हारि कऽ बाजू, ठीक छै ने? अरे मुँह सम्हारे बला हँ, जे नहि उचित तऽ है सएह करी लगल। हम जेबे करबै, आधा किछु घंटा से भऽ तऽ जेतै। उएह बात कहि रहल छै। हमर आधा सम्हारि घंटा लिअ। से ड्रामा ई चालू। अरे ड्रामा कऽ रहल छै तखन से। बताउ। हम कहै छी तू जाके कथी करबिही ओतऽ? ये कनि माथो दिमाग लगाबियौ ने। माथो दिमाग लगबै छै, बड़ बहुत बड़ लगबै मतलब हम छै, दुनू ठीक बाप छै के ने? सनकल पागल तऽ नहि छियै? आइ तऽ हम सनकल पागल छियै, हम सब जे बेटा पागल छै कि हमरा दुनू के पागल बनेने छी? जेहने बेटा छनि तेहने ई छै। ये ठीक छै ने? बेटा पोता ई वाला नीक बात रहितै नहि। ने तऽ बेटो नीक रहितन। इहो बहू के एनाहिते करै छलखिन आ बेटो एनाहिते करै छल। हँ, तऽ बुझते छी हमरा घर में सास हँ, तऽ सब हिनकर दिन खानदानी आदत छनि इएह लागल। हँ, तऽ सब खानदानी- खानदानी ठरमनसा छै। फेर मुंह सम्हारू, मुँह सम्हारि मुँह कऽ सम्हारू। बाजू। डरामा आधा घंटा से एक घंटा से करब नहि खेलल, करब, हम नहि ओते बनेबै नहि खाइ लेल, नहि आइ ककरो नहि देबै खाइ लेल, हम बनेबे नहि देखै करबै। छा? अपने से बना लो तऽ अपने से खा लो। तहिया देखू, हम कनि सानी भैंस के लगा के आब हँ, तब तऽ जाउ ने, डरि गेलियै। देखियौ की एतऽ होइए। घर पर बेटा की ट्रांसफर होइए करै छौ, तऽ सम्हार कोई काहे ला नहीं बोलले हन। नहि बनेलियै, नहि खाना बनेबै, खेला नहि बनेबै। नहि बनेबो रोमनसा, नहि बनेबो हम। तोहर बाप आबै छौ, देखिए आधा घंटा अगर नहीं बनल रहू तोहर चूल्ही लोक चौका नहि छोड़, बुढ़ौरा बना के।